मिथिला, जय मैथिली। केहन छी? आशा करै छी सब ठीक, हमहूँ ठीक छी। तऽ हम एखन बाजि गेल अछि 12 और हम एखन से ब्लॉग स्टार्ट कऽ रहल छी। तऽ अहाँ सब ब्लॉगमे बनल रहू। देखियौ, एखने नहा सुना के पूजा पाठ कऽ के एलहुँ हँ। भोला बाबा लग गेल रहियै ने, तऽ ओतऽ जे माथा टेकलियै तऽ चन्दन लागि गेल छलै, ताहि दुआरे। और हमरा देखियौ, घर तर सफा सफाइ भऽ गेल। एकर परीक्षा चलै छै तऽ स्कूल छै नहि, ताहि दुआरे पढ़तै नहि। देखियौ, खाइ लए बैसल छै। कए बेर खेलियै बोलसँ? एखने नहेलकै तऽ कनिक नाश्ता कऽ रहल छै। और आइ हम जा रहल छी किछो बनबै लए, तऽ चलू, हम सबके देखबै छी जे की बनेबै आइ हम खेनाइमे। छी बथुआके साग बैगन दऽ कऽ और मसुरीके दालि दऽ कऽ दलिसग्गा। तऽ के सब केना बनबै छी से जरूर बतायब। हम केना बनबै छी से अहाँ सबके देखा रहल छी। चढ़ा देलियै गैस पर। एहिमे कनिक एहिमे तेल दऽ देबै। कनि तेल कनि गरम भऽ जेतै, एकर बाद ई बैगन जे रखने छियै काटि कऽ, ओ बैगन सबटा एहिमे कऽ धऽ देबै। देलाके बाद एकरा कनि लारि चारि कऽ सकै छियै। कनि बैगन भाटा अलसा गेलै। आब एहिमे जे साग रखने छियै, साग धऽ देबै। साग धऽ देलियै, नून धऽ देबै, एकरा झाँपि देबै, कम आँच कऽ देबै, अलसा देबै। सकै छियै, ई ऑलमोस्ट भुजा गेल अछि। मतलब एकर साग भूजल नहि बनायब तऽ एनाहियो भूजल डालि सकै छी, कियाकि कनि अलसा गेलै तऽ। आओर एकर जे हरियर पन्ना छलैए, मतलब हरियर हरियन लगितै, ओ आब एहिमे से खतम भऽ गेल छै। तऽ आब एकरा बन्द कऽ देबै। आओर एतऽ देखियौ, एतऽ हम मसुरी दालि नून हरदि मिला कऽ रखने छियै। आब ई साग एहिमे से एना कऽ उठेबै आओर एहि साग एहिमे कऽ दऽ देबै। ई सबटा साग एहिमे से लेबै। धऽ देलियै ई सबटा साग। साग बैगन धऽ देलियै। साग भात पर चोखा चाहबे करी। साग बिना, मतलब चोखा बिना तऽ साग भए नहि सकै छै। तऽ ई चोखा लए हम आलू एहिमे कऽ सेहो धऽ देबै आओर एकर बाद एकरा एना कऽ कऽ लगा देबै आओर एकरा चढ़ा देबै। एकर बाद सीटी मारि देबै, 4-5 सीटी। देख सकै छियै, एतऽ हमर साग बनि कऽ तैयार भऽ गेल अछि। आओर एतऽ रखने छियै हम आमिल फुलाके। तऽ जखन साग बहुत, मतलब सीटी दऽ दै छै, तकर बाद हम ई आमिल देलहुँ। तऽ चलू, आब आमिल दऽ दै छियै। आमिल दऽ कऽ कनि देर बरका देबै, जेकि आमिल गलि जाय। सीटी नहि मारबै, नहि तऽ पूरे तरहसँ गलि जेतै। आब देखियौ, आलू अछि। आब आलू छील लै छियै एकर चटनी बनबै लए। फोरन पकबै लए हम आबि गेल छी। एतऽ पहिले, सबसँ पहिले तेल देलियै। एकर बाद कनि गरम भऽ जेतै, ताहिमे कऽ जमैन, जकरा एतऽ लोक कहै छै अजमैन, अपना सब कहै छियै जमैन, तऽ कनि जमैन दऽ देलियै। एकर बाद सुखायल मिर्ची रहै चाहे हरियर मिर्ची, हमरा घरमे सुखायल मिर्ची खतम छै, ताहि दुआरे हरियरे मिर्ची एहिमे कऽ दऽ देलियै। देखियौ, ई फोरन जरि गेलै। आब एकरा बंद कऽ देबै। कनि एहिमे कऽ दऽ देबै, चोखो बनेबै एहि दुआरे। चोखोमे कनि फोरन पड़ि गेलै। आओर कनि आओर हमर साग बनि कऽ दालि सग्गा, बथुआ सागक दालि सग्गा बनि कऽ तैयार भऽ गेल। तऽ अहाँ सब केना बनबै छी से जरूर बतायब। हम तऽ अहिना बनबै छी, अहाँके पूरे प्रोसेस कऽ हम देखा देलहुँ। अहाँ सब यदि कोनो नया तरीकासँ बनबैत हेबै तऽ हमरो जरूर बतायब, तऽ हमहूँ ट्राई करब। तऽ चलू, बाय बाय।